हमरा सबके गाँवमे तऽ विकास झा तऽ मारि खा कऽ गेल छै। ओ की वास्ते आयल रहै दुर्गा पूजामे, पैसो तैसो नहि देलकै ओकरा, गरिया करिया कऽ भगाइयो देलकै। कौन गांव हुआ आपका? हमारा गाँव करमौली है। ओ करमौली, करमौली जान रहे, मधुबनी करमौली। हाँ, मधुबनी करमौली के छी भाई, अहाँके हम बहुत बड़का फैन छी। अरे हम तो आपके बहुत बड़े फैन हैं यार। धन्यवाद धन्यवाद भाई साहब। अरे बहुत बड़े फैन है हम, गाँव भी गए थे तो आपके बारे में बहुत चर्चा चर्चा चल रही थी, आपका रेगुलर देखते हैं हम। जी। जानकी जी। न्यूज। जी जी जी, धन्यवाद भाई साहब। तऽ कतऽ दिल्लीमे रहै छी अहाँ? नहि, हम अहाँके इंदौर में रहै छी। कतऽ? इंदौर, इंदौर। इंदौरमे रहै छी ओ? हाँ, हम इंदौरे से बात कर रहल छी। हेलो। हाँ, हेलो। अरे जेपी भाई। हाँ। क्या हाल समाचार? ठीक है। अरे हम तो आपके बहुत बड़े फैन हैं यार। धन्यवाद धन्यवाद भाई साहब। अरे बहुत बड़े फैन है हम, गाँव भी गए थे तो आपके बारे में बहुत चर्चा चर्चा चल रही थी, आपका रेगुलर देखते हैं हम। जी। जानकी जी। न्यूज। जी जी जी, धन्यवाद भाई साहब। बहुत दिल खुश हुआ। हम कई बार बोले भी कि अपने गांव में मंगवाओ यार, उस बंदे को मंगवाओ कभी भी। कौन गांव आप हुआ आपका? हमारा गांव करमौली है। ओ करमौली, करमौली जान रहे, मधुबनी करमौली। हाँ, मधुबनी करमौली के छी भाई, अहाँके हम बहुत बड़का फैन छी। ओ हमरा हर नहि जनक भऽ सकै छै कि की पता अहाँके लागै नहि फोन या अहाँ उठाबी नहि उठाबी, भऽ सकै छै कोनो रिस्पॉन्स नहि आबै। नहि नहि, केलहुँ ने रिस्पॉन्स, वापस केलहुँ ने कॉल। नहि नहि नहि, बिल्कुल, हम 3 बेर 4 बेर केलियै तऽ हमे अहाँके अहीँके न्यूज सब देखैत रहै छी, तऽ कखनो के लागैत रहैया जी। कि जी। पता नहि भाई साहब उठेता कि नहि उठेता, कि रिस्पॉन्स करता कि नहि करता। नहि नहि, हम 100% रिस्पॉन्स हमरा करबै तऽ हम ओहन व्यक्ति नहि छी जे अहाँके नहि कहबै नहि हमर नहि नहि पी ए नहि कऽ लेलक या एना ओना। अरे ई ओ से सब नहि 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 हमरा। नहि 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 भाई, अहाँके बहुत नहि नीक हमरा वीडियो लागैया, हर जी। वीडियो हम देखै छी। जी जी। हमर सबके पूरा समर्थन है, पूरा गाँवसँ समर्थन है अहाँ सबके। जी जी। अहाँ नीक काज करै छी, बढ़िआँ छै। बीच बढ़िआँ बढ़िआँ लागल अहाँके। कखनो कन ओ झगड़ा गली गलौज वाला जे रहै छै सोना जी जी। ओहोमे ओहोमे मजा आबै छै सुनऽ सुनऽमे अहाँ, लेकिन रेल दै छियनि सबके। हम तऽ कहने हम तऽ कहने छलियै अपना गाँवके छोड़ा सबके, भाई एक बेर बजा, भाई जेपी भाई के बजा अपना गाँवके कम से कम दुर्गा पूजामे। नहि, हमरा आयल छलै करमौलीसँ सुमन जी छथि, सुमन मिश्रा। हमर भाई छै, भतीजा लगता। ओ हमरा हाँ। फोन केने छलखिन आउ दुर्गा पूजामे, लेकिन हम नहि जा पेलियै। हाँ, हमर सबके भतीजा लगता ओ। ओ। हमहूँ गाँव गेल छलहुँ एहि बार, हम 26-27 सालके बाद गेल छलहुँ गाँव। ओ तऽ ओ मुम्बईमे रहै छथिन? के सुमन मिश्रा अहाँके पटनामे रहैया। ओ पटनामे रहै छथिन। हाँ, पटनामे रहैया, वही अपन बिजनेसमैन है। हँ हँ हाँ, तऽ ओ हमरा कहलक, हमहूँ कहलियै कि भाई बजाउ, जे खर्चा लगतै से देखल जेतै। सब गोटा मिल बाँटि कऽ जे भी भाईके अतिथिके रूपमे बजाउ और प्रचार प्रसार करबाउ। बढ़िआँ, अहाँके बहुत बात विचार से बहुत नीक लागल। अहाँके वीडियो सब हम देखैत रहै छी कखनो कऽ। जी जी। बढ़िआँ लागैया। आओर अहाँ फोन केलहुँ आ बा हमरा तऽ दिल खुश भऽ गेल कि चल भाई, एते बड़का आदमी से हमरा बात भऽ गेल। नहि नहि, हम नहि कोनो बड़का आदमी छी यौ, बस। अरे हम यौ मालिक, नॉर्मल छी। बड़का आदमी किया नहि रहब? हँ, भगवानके दयासँ, भगवतीके दयासँ अहाँके सब किछु सक्षम छी अहाँ। सही। एते नीक बात विचार, सब कहै छलै एना छै ओना छै, हम कहलियै दोसरके लेल एना ओना रहै, लेकिन भाई बहुत नीक, ओ जे बात कहै छै सटीक कहै छथिन। नहि छै। एकदम से सार सबके हिला कऽ रखने रहै छै, घरमे पेना दऽ कऽ रखने रहै छै जे सब इम्हर उम्हर करै छथि। केओ चाही ने एगो करे वाला केओ नहि चाही नहि ने। नहि नहि, बिल्कुल बिल्कुल। वएह विकास झा के बारे में बात होइत रहै, हम कहलियै कि हमरा सबके गाँवमे तऽ विकास झा तऽ मारि खा कऽ गेल छै। ओ की वास्ते आयल रहै दुर्गा पूजामे, पैसो तैसो नहि देलकै ओकरा, गरिया करिया कऽ भगाइयो देलकै। आओर सब कहियौ, आओर सब सब कुशल मंगल ने? आओर सब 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 बढ़िआँ यऽ। माता माताजी ठीक छथि? हाँ, माँओ ठीक छै। हँ, माताजी पर खाली ध्यान रखबनि, बूढ़ बुजुर्ग भेलखिन ने। जरूर जरूर। आओर जरूर। बाकी कोनो चीजके चिन्ता नहि करब। नहि नहि, कोनो हमसब पूरा चिन्ता नहि छै। हमसब पूरा सपोर्ट रहब, जखन अहाँ फोन करब तखन हमसब सपोर्टमे रहब पूरा। हमर सबके गाँवके लोक सब सब सपोर्ट करैया। अच्छा, अहाँके बीचमे न्यूज छलै, बीचमे एकटा दूटा जे आबि जाइ छै मूर्खावा सब ने, ओ अहाँके अथीके सपोर्ट कऽ दैया। बहुत नीक, बहुत विचार भेल जेपी भाई। आओर अहाँ से आउ करमौलीमे, अहाँके स्वागत है जरूर। करमौलीमे। जरूर जरूर, हम करमौली बुझलियै? एबै तऽ करमौलीमे हमर रिश्तेदारियो छै यौ। अच्छा अच्छा। हँ, हमर मामा के लड़का के विवाह छै करमौली, ओ चंदन नाम के छै, ओ लड़का छै, हुनकर सार लगतन। अच्छा अच्छा, चंदन एकटा हमर मित्रो छथि अहाँके, चंदन झा, आर्मीमे छथि। ओ नहि, ओ आर्मी मे नहि छथि, भरिसक ओ ओनाहिते भऽ छथि। भऽ सकै छै हुनकर मिलके दोकान हेतनि जकरा अहाँ कहै छियै, मिल वगैरह के छै, हँ। भऽ सकै हुनकर जयनगर छै रिश्तेदारी। हँ, जयनगर छै। हँ, बुझि गेलियै, बुझि गेलियै। चन्दन झा, हँ, छै मिल वाला। हँ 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 हँ, तऽ एक दिन हमसब अहिना बैसल रही, बुझलियै, दुर्गा पूजा मे। जी जी। आओर एहिके चर्चा हम उठा देलियै। हम कहलियै, यार, जे भी भाई बड़ी मस्त आदमी छै, एक आदमी एक बार बजाउ हुनका, सामान लेल जाय एतऽ। तऽ कहलक, ओ सुमने के कहलियै, तऽ सुमन कहलक बहुत एखन बिजी रहै छथि, ओ नहि एता एखन। हम कहलियै, हुनका से मुलाकातो करऽ के अइ, बहुत दिन भऽ नहि देखने छियनि हुनका, फेस टू फेस नहि मुलाकात भेल अइ। जी जी। चलू, फोन नंबर उएह हमरा देने रहै, ई नंबर। ओ तऽ कतऽ, दिल्लीमे रहै छियै अहाँ? नहि, हम अहाँके इंदौरमे रहै छी। कतऽ? इंदौर, इंदौर। इंदौरमे रहै छियै ओ? हँ, हम इंदौरे से बात कऽ रहल छी अहाँके। दिल्लीमे तऽ हमर अपन घर तर अइ, ओतहि अइ। जी जी जी। छतरपुरमे। नंबर देने रहै, कहलक बातचीत करऽ हेतै तऽ कऽ लिहऽ। हम कहलियै कि ठीक छै, एहन कोनो बात नहि छै आओर अहूँ सब हमर भैयारिये छी। जी जी। सब गोटा मिल बाँटि कऽ रहै छी। जी। आ कोनो प्रकारके टेंशन नहि करब। हँ। जी जी।